काचू ओढ़नी ओढ़ के यार आहा। कि दिल परदेसी हो गया, हमें तुमसे हो गया प्यार, कि दिल परदेसी हो गया। कनिया बढ़िया जकाँ थकरै छियै ने? हाँ। आँय? बाप रे, नोचै छ, ढीलो छ। बाप रे, ढीलो फड़ि गेल छै भैया बहुत ज्यादा, हमरा तऽ नोचै छै तते। बाप रे बाप, ई तो सोहरल ढील छ। सपना समझ के भूल न जाना ओ दिल वाले, अरे साथ बा। निभाना, सपना समझ ए के देखा, भूल न जाना कते गो ओ ढील छ। दिल वाले, साथ निभाना, साथ निभाना दिलदार, मर भी गए तो मैं तुझे करता रहूंगा। बाप रे, कते कस के खींचै छियै पता छै? हे, ई तऽ सूंग जे गड़ेने रह से खूब तोड़ तक तऽ घिचाइते रह। अहाँ ढील बाप रहै रे छियै, बाप। हमरा सुकून लागै छै, गानो गाबै मे बड़ मन लागै छै। एहिना करि कऽ हमरा ढील निकालि दियौ बढ़िआँ से। ए। कंघी मारू ने। तऽ तू जे छै से कंघी करै छहक तऽ बढ़िआँ जकाँ किया ने करै छहक? बाप रे, हे देखहक, हे सटल ढील छै। की करिए भैया, कंघी मारै छै तऽ कंघी से गिरबे नहि करै छै। हँ, हैया हैया, कंघी लगबू, कंघी अरे लगबू। झाड़ै छियै तऽ तू ध्यान नहि दै छहक। एहन एहन लीक सब रहै छै तऽ तू जे छै से बराबर एकरा बिछबे भक तहन ने हेतै। भैया, डर से नहि कहै छियै भैया, दीदी कहीं देख ले तब। ए, दीदी देख लेतै तऽ की भए जेतै? जैं तोरा दुख होइ छह तें ने हम मदद करै छियै, एहि दुआरे जे तूहो हमरा जे छै सेवा भाव करै छह बढ़िआँ। बाप रे बाप, हे हे नहि, देखा। हमर घर वाला जे छै अरे बा- टटीबा हाँ, हाँ। बजर खसवा के बजर खसि जाय। एक एगो घरवाली के घरवाला की सब ने की सब करे छै घरवाली के सब कुछ, लेकिन हमर घरवाला एको गो गप नहि सुनै छै। देखियौ तऽ कते ढील भऽ गेल छै, कतऽ कतऽ भागै छै, भागै छै। अरे बाप रे बाप, हे तऽ चारि गो छ, हे छ छ छ। अगर दू गो पकड़ेला है ई बाप। केना भैया हमर कपार के ढील ओढ़ेतै? नहि, कनि दबाइयो करह, बुझलहक? दबाइ? आ 5 दिन तू लगातार हमरा से हेरबे बहक ने, ए, हम तऽ सबटा के साफ कए देबह। अब दीदी, दीदी अगर कुछो कहतै तऽ? आँय? दीदी नहि की कहतै। कहतै? दीदी नहि बुझै छै जे जकरे पर मोन भाबै छै सएह ने, ओहि मोने पर मोन ने दौड़ै छै। तूहो हमर सेवा भाव करै छह, समय पर खाय ले दै छह, सब किछु दै छह। दोसर केओ करै छै दोसर के? अहाँ कते नीक छियै भैया। तऽ हम- हमर घर वाला जे अहिना रहतियै ताहि हमरा ई दुख नहि काटे लए पड़तियै, ई ढील नहि फड़ि जतियै हमरा कपार मे। बुढ़बा कहा छियै ने, कम से कम दबाइयो तऽ दै नहि हेरऽ अबै छै। अरे, हेरै मे तऽ हम तऽ बड एक्सपर्ट। हम तऽ बाप रे, कुमारो मे छौड़ी सब जे स्कूल मे हेर दिए हैं तऽ छौड़ी सब पढ़ाइ छोड़ि कऽ आ जाय कहे राहरि के खेत में जे कनि हमरा ढील हेर ने दिअ। गई माय गई, एते दिन से पता रहतियै ने तऽ हम अहें के कहतू ढील हेल दै लए। हँ, हम तऽ 5 दिन मे खतम कए देबऽ, तऽ सबटा एकदम साफ कए देबऽ। एकटा गाना गाबू ने, ढील हेरते हेरते गाना गाबै छै, नीक लागै छै। हे, गाना हमरा ओते बढ़िया नहि अबै छै। हम देखै छियै अहाँ दीदी के गाबि गाबि कऽ सुनबै छियै, हमरा नहि गाबै गाबि कऽ सुनेबै। आहिरे बा, बक, अगर नहि सुनेबै ने तऽ हम अहाँ से नाराज भए हम जेबै। गेबऽ तऽ तू हंसैये लगबह। आ, कोइ बात नहि, हँसबै तऽ की नहि हँसबै, कहू ने। जब दिल न लगे दिलदार तुम्हारी गली आ जाना। जब दिल न लगे दिलदार हमारे गली आ जाना, आ जाना, आ जाना। करै छै मर्दावा से नहि जाय। दूरा पर गाय भैंसी हुकरैत हुकरैत गोबर करसी सब उठेलहुँ हँ, सानी पानी लगेलहुँ हँ। ई कतऽ कोन कीड़ा रहि गेलै हम से नहि जानी मगी मेहरा। हा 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 हा, ठहरो ठहरो, हे ठहरो, हे बाप रे बाप, मुड़ी नहीं हिलबिया, मुड़ी नहीं हिलबिया। नहि हिलबै छै, नहि हिलबै छै। अरे बाप रे बाप, ढील जहाँ निकलै छै कपार से तते हमरा सुकून आबै छै। सुनू ने, एहिना हमरा हेरैत रहब, हम एकदम से बेड पर सुतल रहबै, नींद आबि जेतै, बड़ा नींद से देखै मत बाप रे बाप, कम करिया मगिया। हा, हम की करियै? ससुर भैंसुर हाथ भेलै, सैया बेलज भेलै। एक तऽ लाज लहाज जे छै से एकरा नहि भऽ रहल छै दीदी जे भैंसुर से ढील हेरा रहल छै, आ एक तऽ जे छै से छुछुन्नर के नहि लाज शरम होइ छै। हमरा जे छै ने से ई कहै के मतलब एते के सेवा भाव करै छै तऽ कनि ढील ले बेचारी के, के पाछा मे के हेतै? लाज शरम नहि तोरा होइ रहल छौ? भावो के लोक जे छाह नहि चलै छै, छाह सब चलै छै तब पर अछूत होइ छै। भावो आर भैंसुर के पवित्र रिश्ता होइ छै, आ ताहि रिश्ता के जे छै से अहाँ ठकरा रहल छियै। दीदी। अरे, तऽ प्रेमो से पैघ रिश्ता होइ छै। जे बेचारी के कष्ट रहै तें ने हमर हम कहियै। घर वाला के हम कोनो किछो खराब करै लोक छियै तऽ छियै अहाँके काम कर दैया ने आ हमर घर वाला हमर काम नहि करै छै तऽ भैया कर देलकै तऽ की गए हो जेतै केहन घिनौनिया खानदान के छै उ तऽ हमरा दियोर लगतै आ ई भैंसुर लगै हे भगवान ने माथा पर नुआ लै छै लै छै तब ने हमरा जे छै से जी उड़ै छलै तें हम गेलहुँ हन दूरा पर तऽ सब कहै छै ललमुनिया अहाँ कहै छी। एगो चीज अहाँ बुझै छियै अहाँ रहै छियै दूरा पर खेत खरिहानमे रहै छियै अहाँके दियादनी कोन कोन कर किरदार करैया तऽ हम कहलियै की भेलै ये माय आ तऽ अङ्गना गेलहुँ रहए देखलहुँ रहए एक दिना दुनू साथे खाइ छलै आ तऽ की भऽ जेतै आब धान होइ छै धान होइ छै धान होइ छै इएह सत बारना से तोरा झाँटि कऽ हमरा कोनो खराब मोन के लिए है एगो चीज का तू हेर देबी तऽ हमरा कोन जरूरी छै हाँ, तू हेरै हमरा छी पिल्लू एक अथी रे टुटकी बा तऽ हम घर वाली छौ हमरा हम तोरा हेरबो हाँ। आ तू हमरा हेर देबी उ चलतै ई तऽ हकै तऽ- परंपरा दुनिया भइल है हकै आ तऽ ई की- से बात छियौ तऽ तू एकरा हेर दही हाँ। एकरा नहि दिक्कत हेतै पिल्लू किया खत ई खत बेचारी करै छै। हेमा हेमा एको करैत रहै बेर छै कहै हेमा छियै हेमा अहाँके हम जे देखै छै से- देखै छियै ढील हेर दै छियै हम अहाँ मेडिकल वाला शैम्पू ला के तोरा हम देबो पूरा जे छै आ ओ सब तऽ नहि मरै छै कते खत यूज कर लियै आ भैया लगलै ई पहिले कहू हँ हँ अहाँ जे भावो के ढील हेर रहल छियै भावो के जाके जे छै साथे में खाइ छियै बाल बच्चा दूगो यऽ उ देखत तऽ की कहत किछु दिन में शादी विवाह बाल बच्चा के हैत तऽ तऽ सबटा इज्जत मान मर्यादा रे टुनकी बा मिट्टी में मिल अगर जेतौ हम प्रेमक गंगा में बहि जाइ छियै हम खराब लोक नहि छियै गे हम बुझै छियै असगर छै बेचारी तू रहै छै हरदम सिर श्रृंगार करै छै उम्हर से उम्हर जाइ छै उम्हर से उम्हर बाजार घुमैत रहै छी तू जे देखबी हमरा कोन जरूरी देखियौ ने ई पकड़ू ने ढील पकड़ू ने। जे माथा पर नुआ माथा पर नुआ अखन ढील हेरे के जे छै समय बाप छै एकरा बिरनी कटने छै एना खत हमरा नहि बिरनी कटै छै बिरनी तऽ अहाँके कटने यऽ अहाँके कनिया जेना ही कहै छै तेना ही करहक नहि तऽ झड़ुआ दियौ देतौ ने की होतै देखी देखी आब की करतै आइ तक नहि देने हेतै गई मिया गई मारे मारे केल छह की बात के आइ ला शरम एको रति होइया हमरा जे छै से घर के सबके सुन आइ, आइ, ई की बात छियै? गंगा जल छिट छिट गंगा जल अगई मिया गई कौन कहाँ पानि धए देलकै अभी नहा धोआ पानि नहि छै गंगा जल छै लेकिन तू कान खोल के सुन ले के धोछिया के बेटी आँय कथी छलै हमर हे कनिया, अहिला बजबै तोरा तऽ कहियो ई भेला हँ जे हम खराब लोग छी कते सुंदर तोरा बीछ दै छियै घरो हँ वाला तऽ से तू नीक छै हमर भैया एहन हे भगवान एहन भैंसुर तऽ सबके दियौ भैंसुर सबके देतै लेकिन कान खोल के सुन लिअ जखन भैंसुर के विस्तारा रहै छै ओहि पर तक नहि बैठै छै जाहि पीढ़ी पर भैंसुर बैठै छै ओहि पीढ़ी पर नहि भावो बैठै छै ई कोन विध विधान भए गेलै कहियो काल्हि के भैंसुर हमर बेमार पड़तै तऽ अहाँ नहि रहबै तऽ ओकरा हम नहि देख सकै छियै हम बेमार पड़ि जेबै हमर घर वाला अलग से खाना दऽ रहतै देबै तऽ देही नेही में जे छै से एक दिन देखल जाइ छै तब गंगा जल छीटै छै लोक नहाय से सोनाय छै गंगा जल देख ओहिसँ पवित्र भऽ एना जाइ ही हम ढील तील हेर देबै तू गंगा जल छीट दी हँ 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 भए गेलै हेर दियौ भैया हेर दियौ ओना नहि सुनतै ओना नहि सुनतै आब जे छै से हम तोरा जे छै से हमर दोख नहि छौ हम बेचारी के दिक्कत देख तोरो दिक्कत दै छियौ तऽ पैर जाइ दै छियौ कि हाँ। मौगी अबै मौगी आब पैर मर्दावा तू नहि सुनबही उ जे आब नहि। तिलुआ बाप छौ तऽ तिलुआ बाप से तोरा भ्रम कऽ हम रखि दै छियौ भ्रम कऽ हम रखि दै छियौ तिलुआ नहि। हमरा सब कहतै जे सएह के जे छै से मारै छलै लालमुनिया हाँ, तऽ तू आँय, कहतौ बहुत सएह के नहि। मार छै अच्छा तू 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 बता तू जे पैर जतबबै छी से की भेलै हँ हँ तऽ हम तऽ बहुत आगे धछिया तोरा लाज शरम नहि होइ छौ गे बाप रे बाप हमर दियोर पंजाब गेल कहलकै कि ये भौजी देखबै अहीं पर अपना घरवाली के छोड़ि कऽ जाइ छियौ हमर घर वाला आइ तक नहि पैर हाथ से सारलक घर जो मैया गे मैया तू निकली बा हाँ। गाय भैंसी भूखे छटपटाइत एतेक गोबर में डूबल हम गेलहुँ तऽ सानी पानी जनेर काटि कऽ अनलहुँ सानी पानी सब लगलहुँ आ तू जे छै से भावो के ढेर होइ छै मुँह मे के लाठी तोरा मोन में खोट छौ हम खोट दुआरे नहि के बेचारी हेना हेना खोकड़ऽ लगलै तऽ हम कहलियै जे बच्चे कनि हाँ। हेर दै छियै एक रत्ती आ तू बुझै छी हम खराब लोक छी काल्हि- आइ तक हमरा देखल नजर गुजर आइ ढीले हेरली हँ काल्हि करिहे साया साड़ी ब्लाउज सबटा लऽ कऽ जे नहा कऽ छोड़ि देतौ तऽ जाकऽ कल पर खींच दीहे एते कहीं बात भेलै लेकिन अगर मानि के चल जे कहियो एहन भए जाय जे ओकरा हैजा भए जाय आ बल बल जाय लगे आ तू नहि रही तऽ तहन हम कतऽ चलि जेबै रे तू की बात तू जाइ नहि हाँ? छी। समाज में और लोक नहि छै हमर धिया पुता नहि छै ओ चाची के भी सेवा करतै आँय अरे तऽ ताबत तऽ मरिए जो जेतै ठुनकी बात देखी माल जाल के आब तोरा खाना हम बंद करै छौ घर में से सब नहि कर बुझली ने तऽ तू रहबी तऽ तहन ठीक छै हमरा जो कोनो जो जरूरी ठुनकी छै बात।